यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह मे आगा बढ़ेबा मे सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन गलातियोक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ तकर तेसर अध्याय के। गलातियोक पोथी के एहि प्रभाग में विश्वासक न्यायोचित बखानक हेतु अब्राहमक उदाहरण लेबल जा रहल अछि। किएक तऽ विश्वासक एहि पोथीमे ओ बहुत तरहक उदाहरणक लेबल जा सकैत छै, मुदा ओ बुझेबाक लेल साधु पॉल एहिठाम अब्राहमक उदाहरण नेने छथि आ तकरा बाद ओ हाग्गै आओर साराक उदाहरणक सेहो नेने छथि। अर्थात चारि अध्यायक बातक बतयबाक लेल साधु पॉल ओहि आनन्दक बता रहल छथि जे आनन्द अब्राहमक विश्वासक कारणे भेटल रहनि, वैह आनन्द हमरो सभक विश्वासक कारणे भेटैक। पवित्र पोथी के इहो एकटा मूल उद्देश्य थिक कि मनुख जाति आनन्दित हुएक आर हुनका में सब तरहक आनन्द भरल रहनि। आब हमरा सब एहि पोथी के छठम पदक देखब। हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ पवित्र पोथी के, अर्थात पवित्र पोथी बाइबिल के गलतियो नामक पोथी, तकर 3 अध्याय आ तकर छठम पद। इब्राहिम तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आर हुनका लेल ई धार्मिकता गिनल गेलनि। एक बेर आर हमरा संगे अहाँ देखियौक कि इब्राहिम तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आर हुनका लेल ई धार्मिकता गिनल गेलनि। ई पद उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आ तकर छठम पदसँ उद्घृत कयल गेल अछि। किएक तऽ एहि तरहसँ एहिठाम साधु पॉल एहिठाम छठम पदमे कहैत छथिन, आ ओ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आ जतेक बातमे परमेश्वर हुनका ऊपर विश्वास करबाक इच्छा प्रकट कयने रहथि ओहि सबटा बातमे इब्राहिम विश्वास कयलथि आ यैह विश्वास हुनका लेल धार्मिकता गिनल गेलनि। अर्थात एहि तरहक बात हमरा सब अपनो जिनगीमे आनि सकैत छी आ एहि बातक साधु पॉल बता रहल छथि कि जाबे धरि हमरा सभक विश्वास प्रभु यीशु मसीहमे मजबूत नहि भऽ जायत, हमरा सभक विश्वास धार्मिकताक रूप धारण नहि कऽ सकैछ। आ यैह पद रोमियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 3 पदमे सेहो आबैत अछि। किएक तऽ हुनक जिनगीक ऊपर जँ अहाँ ताकबैक तऽ पायब कि हुनक जिनगीक आधार विश्वास रहनि। पवित्र पोथी की कहैत अछि? जे इब्राहिम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आर ई बात हुनका लेल धार्मिकता गिनल गेलनि। रोमियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 3 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि, जाहि बातक हमरा सब उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 6 पदमे देखैत छी। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि। पवित्र पोथी की कहैत अछि? जे इब्राहिम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आर ई बात हुनका लेल धार्मिकता गिनल गेलनि। यैह बात आजुक दिनमे हमरो सभक करबाक अछि। ई उदाहरण इब्राहिमक जिनगीक आरम्भिक कालक छल। अर्थात ओहि कालमे इब्राहिम न्याय हुनक विश्वासक द्वारा हुनका भेटल रहनि। आ साधु पॉल अब्राहमक जिनगीक ई घटनाक उदाहरणक रूपमे प्रयोग कऽ रहल छथि। कहल जा सकैछ जे इब्राहिमक न्याय मूसाक व्यवस्थाक ऊपर आधारित नहि रहैक, कारण छल जे ओहि कालमे मूसाक व्यवस्था एहि संसारमे नहि उतरल रहैक। किएक तऽ ई घटना मूसाकेँ एहि संसारमे पठाबयसँ बहुत पहिनहिए घटि गेल रहैक आ इएह सेहो कहल जा सकैछ जे ओ परमेश्वरक सन्मुखमे न्यायोचित बुझल जा सकैछ जे ओ विश्वास कयलथि आर परमेश्वर हुनक बातक न्याय कऽ देलनि। अर्थात विश्वासक द्वारा अहाँक न्याय कयल जायत। विश्वासक द्वारा सभ मनुख जातिक न्याय कयल जेतैक। जँ अहाँक विश्वास अहाँक धार्मिकता अखन धरि नहि बनल अछि तऽ तकरा अहाँ बना दियौक। जेनाकि आजुक दिनमे हमरा लोकनि देखैत छी कि विश्वासी सब बपतिस्मा एहि द्वारा लैत छथि कि हम प्रभुक लेल एकटा चिन्ह ठहरी। अर्थात बपतिस्मा विश्वासक एकटा चिन्ह के रूप में सेहो देखल जा सकैछ। आ यह बात पुरना नियमक काल में खतना छल। तहन जहन प्रभु यीशु मसीह एहि संसार में आबि गेलाह तऽ ई बातक ओ खत्म कऽ देलखिन कि आब हमरा सभक एहि तरहक बातक करबाक कोनो आवश्यकता नहि थिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन शोणित हमरा लेल बहा चुकल छथि। जाबे धरि अहाँ शोणित नहि बहबैक अहाँक उद्धार नहि होइत। एहि बातक ज्ञान मनुख जातिके भऽ गेल रहनि व्यवस्थाके प्राप्तिके बाद। तहन आंतरिक रूपे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि बातक लऽ कऽ जहन साधु पॉल ओहिठामक लोकक अर्थात गलतियोक विश्वासीके बता रहल छथि तऽ ओ हुनक उदाहरण लऽ कऽ हुनका बुझा रहल छथिन। एहि उदाहरणके जेना हम अहाँके बाजलहुँ हेँ कि उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्यायक घटनासँ लेबल गेल अछि। ई बात इशारा करैत अछि कि जहन अब्राहम पूर्वी क्षेत्रक राजाक संगे संघर्ष कऽ रहल छलाह जतऽ हुनक भातिज लूत रहैत छलखिन आ ओ सदोम और गमोराक राजाक कोनो मनुखक स्वीकार करबाक लेल तैयार नहि रहथि। परमेश्वर अब्राहमक सन्मुख में उपस्थित भेलाह जे ओ अब्राहमक ई बात बताबैक लेल आयल रहथि जे अहाँ बड नीक काज कऽ रहलहुँ हेँ। ओ अपन देहीके झुका कऽ कहलनि, हम अहाँक देबल गेल बातक स्वीकार कऽ रहल छी। अब्राहम बड व्यवहारिक मनुख छलाह आ जे बात पिता परमेश्वर हुनका कहैत छलखिन ओहि सबटा बातक ओ सोझा सोझी स्वीकार कऽ लैत रहथि। अर्थात हाँ ना में कोनो बातक ओ नहि कहैत रहथिन, सब बातक ओ हाँ में कहैत रहथिन। अर्थात परमेश्वरक ऊपर अपन अगाध विश्वास इब्राहिम देखौने छलाह। एहि संदर्भ में बतावल जा सकैछ जे परमेश्वर अहाँक लेल किछु करबाक इच्छा राखैत छथि, मुदा जहन अहाँ विश्वासे नहि करैत छी ती संभव अहाँक जिंदगी में कोना के हैत। प्रभु अब्राहम सँ किछु कहैत छथि। परमेश्वर अब्राहम सँ कहलनि, अहाँक पूत अतेक भऽ जायत जकर गनती अहाँ नहि कऽ सकबैक और अहाँ अनेक राष्ट्रक पिता कहायब। अर्थात परमेश्वर अपन बातक हुनका बाजि देलखिन। अहाँ अपन संतानक संख्याक गिनती नहि कऽ पायब, कारण अछि अपन कथाक अहाँ एहि रीतिसँ लऽ रहलहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि जाहि कालमे पिता परमेश्वर अब्राहमसँ ई बात कहलनि ओहि कालमे हुनका लग एकोटा धियापुता नहि रहनि। हुनक उमिर भऽ गेल रहनि, हुनका लग धियापुता नहि रहनि। एहिके बादो जहन पिता परमेश्वर हुनकासँ कहलनि कि अहाँ अनेकों राष्ट्रक पिता कहायब आर अहाँक ततेक धियापुता भऽ जायत कि अहाँ तकर गिनती नहि कऽ सकबैक। तकरा बाद परमेश्वर अब्राहमके बाहर लऽ जाकऽ कहैत छथि कि देखियौ सरंगमे कतेक तारा छैक, की तकर गिनती अहाँ कऽ सकलहुँ हेँ? अब्राहम कहलनि, हे प्रभु, हम नहि कऽ सकैत छी। तहन प्रभु परमेश्वर अब्राहमसँ कहलनि कि अहूँक अतेक धियापुता भऽ जायत जकर गनती अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। अब अहाँ एहि बातक विरोधाभासी तत्वक एहिठाम देख रहल छी कि जिनका लग एकोटा धियापुता नहि रहनि, हुनक उमिर बहुत भऽ गेल रहनि, एहिके बादो पिता परमेश्वर हुनकासँ कहलनि कि हम ई काज अहाँके लेल कऽ देब। तहन हुनका विश्वास भऽ गेलनि, किएक तऽ हुनका परमेश्वरक ऊपर अगाध विश्वास रहनि और ओ अपन बुद्धिके सहारा नहि लेलखिन कि अब तऽ हम वृद्ध भऽ गेल छी, आब ई काज हमरा बुते नहि हैत। जहिया या जतऽ हमरा सब अपन बुद्धिके लगा दैत छी, हमरा सब असफल भऽ जाइत छी। की अहाँ जानैत छी अब्राहमक उत्तर की रहनि? ओ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आ यैह बात हुनका लेल धार्मिकता ठहरि गेलैक। उत्पत्तिक पोथीमे एहि बातक बखान बड विस्तारक साथ कयल गेल अछि आ हमरा सब एहि पोथीक अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। ओ यहोवाक ऊपर विश्वास कयलथि और यहोवा ओहि बातक हुनका लेखामे धार्मिकताक बात गिनल गेलनि। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आर तकर 6 पदमे देख सकैत छी। तहन आउ कने अहूँ देख लिअ हमरा संगे। ओ यहोवाके ऊपर विश्वास कयलथि आर यहोवा ओहि बातक हुनका लेल मे धार्मिकता गिनल गेलनि, अर्थात ओहि बातक हुनका लेखामे धार्मिकता गिनल गेलनि। किनका लेखामे? तऽ परमेश्वरक लेखामे। एहिठाम हमरा लोकनि देखै छियै कि इब्राहिम विश्वास कयलथि आ परमेश्वर हुनक विश्वासक अनुसार हुनका जिंदगीमे कऽ देलनि। भूलमे तऽ ई बात बड एहि तरहक अभिशक्तिके पूर्णताके बताबैत अछि। शाब्दिक रूपे अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे अब्राहम जे बजलाह ओहि बातमे ओ इएह कहलनि कि हँ प्रभु, हमरा स्वीकार अछि, अहाँ जेना कहै छी तहिना हम करब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अब्राहमक उद्धार हुनक विश्वासक कारणे भेल रहनि। प्रभु परमेश्वर कहलनि, हम इएह बातके करऽ जा रहल छी। आ अब्राहम कहलनि, आमीन। परमेश्वर अब्राहमसँ कहलनि, हम अहाँके लेल अपन पुतहके दिअ जा रहल छी, आ जँ अहाँ हमर पुतहक ऊपर विश्वास करब तऽ अहाँके जिनगी खूब नीक भऽ जायत आओर अहाँ अनेको राष्ट्रक पिता कहायब। सब बातमे अब्राहम हुनक बातक सुनि कऽ, अर्थात परमेश्वरक बातक सुनि कऽ कहलनि, आमीन, अर्थात एहि तरह भऽ जाय। ओ कहियो नाश नहि होइत। तैँ हमरा लोकनि देखैत छी कि अब्राहमक वंशज एखनो धरि नाश नहि भेल अछि, किएक तऽ जतेक मनुख जाति एखनो एहि संसारमे छथि, हमरा लोकनि जँ वंश परम्पराके अध्ययन करबै तऽ हमरा लोकनि देखैत छी कि सब केओ हुनके वंशक लोक आजुओक संसारमे छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर जे बाजैत छथि से परमेश्वर करैत छथि। हमरा लोकनि भऽ सकैछ कि बाजैत छी किछु आर आ करैत छी किछु आर। ओ परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि, ठीक ओही कालमे परमेश्वर हुनका धर्मी घोषित कऽ देलनि। की ई बात अब्राहमक जिनगीके कारण रहैक वा हुनक काजक कारणे छलैक से बात नहि। ई बात परमेश्वरक विश्वासक ऊपर छलैक, अर्थात इब्राहिम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलनि। अर्थात अहाँ सोझ गपमे एहि तरह बुझि सकलहुँ हेँ कि ई काज हुनका जिनगीमे परमेश्वरक ऊपर विश्वास कारणे भेलैक, अर्थात विश्वास करलाके कारणे भेलैक। ई नहि कि ओ जे किछु कहला से नहि, वा ओ बड्ड परिपक्व छलाह सेहो नहि, ई सब कोनो बात नहि थिक। मुदा हुनक विश्वास बड्ड परिपक्व भऽ गेल रहनि अपन प्रभुक ऊपर, तैँ ओ अपन विश्वासक कारणे अपन जिनगीमे बहुत किछु देख कऽ एहिठामसँ विदा भेलाह। ई भेलैक, अर्थात यैह कारण छल कि अब्राहम अपन विश्वासक कारणे धर्मी गिनल गेलाह। एहिठाम साधु पॉल गलतियोक विश्वासीके यैह बात बुझाबैके कोशिश कऽ रहल छथि कि अहाँ अपन विश्वासक कारणे अपन प्रभुक नजरिमे धर्मी गिना सकलहुँ हेँ, जौं अहाँक विश्वास एहि तरहक अछि। यैह बात अहूँके बुझबाक अछि आर हमरो बुझबाक अछि। शायद अहाँ बाजबै जे हम उत्पत्तिक पोथीकेँ पढ़ि चुकल छी आर एहि तरह हम कोनो बातक स्मरण नहि राखि सकलहुँ हेँ। अच्छा तऽ ई भऽ सकैछ कि हमरा सब किछु ने किछु रोज पढ़ैत छी आ तकरा बिसरा दैत छी। हँ, ई भऽ सकैछ कि हमरा सब जौं एहि पोथीक अध्ययनक क्रमबद्ध रूपेँ लागू अपन जिनगीमे कऽ देबैक आर एम्हरसँ ओम्हरसँ रोज अध्ययन करैत रहबैक तऽ हमरा सब एहि बातक देख सकैत छी। अच्छा तऽ ई कथा एहिठाम हम समाप्त करैत छी कि उत्पत्तिके एहि बातक एहिठाम लऽ कऽ साधु पॉल कहैत छथि, अध्याय छल 15। एहि अध्यायमे अर्थात उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 7 पदमे एहि बातक बतायल जा सकैत छै। अब्राहमक उत्तर सुनियौक। ओ पुनः परमेश्वरसँ कथा कऽ रहल छथि। ओ कोनाक बड्ड पैघ संत तऽ नहि रहथि। आर ओ कहलनि, हे प्रभु, हम कतऽसँ जानब जे ई हमर करबाक अछि? ओ एहिठाम प्रभुसँ कहलनि, हे प्रभु, हम कतऽसँ एहि बातक जानब? कोना कऽ एहि बातक जानब कि हमरा की करबाक अछि? एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 8 पदमे देख सकैत छी। ई बातक बतायल गेल अछि। दोसर शब्दमे ओ प्रभुसँ कहलनि, हमरा लिख कऽ दिअ जे हमरा की करबाक अछि। आब ओ केओ बजलाह जे एक मिनटक लेल ठहरू। ओ ई नहि कहलथि, मुदा ओ कहलनि, हमरा अहाँ लिख कऽ दिअ, हम कऽ देबिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम अब्राहम अपन प्रभुक बातक अस्वीकार नहि करैत छथि बा कोनो नाकर नुकर नहि करैत छथि कि हँ ना मे हुनका उत्तर नहि दैत छथिन, मुदा ओ हुनक आज्ञाक स्पष्टताक साथ शिरोधार्य कऽ लैत छथि। तैँ ओहू तैँ एहि कारणे अब्राहम धर्मी गिनल गेलाह। उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय आर तकर 9 पदमे एहि बातक बतायल जा सकैछ। जरमयाक पोथी तकर 34 अध्याय आ तकर 16 पदमे सेहो एहि बातक ऊपर बखान मिलैत अछि। जे सब अपन वाचाक उल्लंघन करैत छथि आर जे प्रणमे पाछाँ हटैत छथि ओ हमरा सन्मुखमे आबि कऽ एहि तरहक कथा नहि कऽ सकैछ। जौं अहाँ जरमियाक पोथी तकर 34 अध्याय आर तकर 18 पदके देखबैक तऽ पायब कि ओहिठाम बतायल गेल अछि कि जे हम हुनका कहलियनि कि अहाँ बलि दियौक तऽ ओ बलि दऽ देलनि, एहिमे कोनो तरहक इनकार ओ नहि कयलथि। यैह बात प्रभु अहूँसँ चाहैत छथि। साधु पॉल एहि तरह उदाहरण दऽ दऽ कऽ हुनका सभक संतोष दिया रहल छथि कि अहाँ सब जे कऽ रहलहुँ हेँ, अहाँ जतऽ ठाढ़ छी, जिनका ऊपर अहाँ विश्वास कऽ रहलहुँ हेँ, कोनो अहाँ अनर्गल काज नहि कऽ रहल छी, अर्थात् यीशुक ऊपर अहाँ सब कोनो तरहक शंका नहि करियौक। हमरा सब जहन शंका करैत छी तहने हमरा सब फँसैत छी। ओ सब तऽ अपन बातक खूब नीक रीतिसँ हुनका बाजि देलखिन। अर्थात् बलिदानक दू भागमे विभाजित कऽ कऽ तकरा फरक कऽ दैत अछि। अर्थात् जाहि वचनक हुनका भेटल रहनि ओही वचनक अनुसार ओ कऽ देलनि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ 18 पदमे पोथी छल यिर्मयाह। अब्राहम अपन तैयारीमे छथि, ओ पूरा दिन प्रतीक्षा कऽ रहल छलाह। परमेश्वर ओहिठाम बरखा बरखा देलखिन आ हमर मित्रवर प्रभु यीशु मसीह लगभग 2000 बरख पूर्वमे अपन प्राण क्रूसक ऊपर दऽ कऽ हमरा सभक लेल एहि बातक पूरा कऽ देलखिन। किएक तऽ ओ जानैत रहथि कि जाबे धरि शोणित नहि बहतैक मनुख जातिके उद्धार नहि हेतैक। तैँ ओ लगभग 2000 बरख पूर्व अपन शोणित बहा कऽ एहि बातक पूर्ण कऽ देलनि। एहिठाम एकटा बड़ अद्भुत चित्रण मिलैत अछि। तैँ ई जानि लिअ जे जे विश्वास करऽवला छथि वएह अब्राहमक संतान थिकाह। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट कऽ रहल छथि। पद भेल 7। तैँ ई जानि लिअ जे विश्वास करऽवला छथि वएह अब्राहमक संतान थिकाह। एहिठाम अहाँ बुझि लियौ कि जँ अहाँक विश्वास एखनो धार्मिकताक रूप धारण नहि कयने छथि, जँ अहाँक विश्वास एखनो पवित्र नहि बनल अछि, तहन अहाँ प्रभुसँ कोनो बातक आशा नहि राखि सकलहुँ हेँ कि ई बात अहाँके भेटत। यैह बात समझदारीके साथ अहूँके करबाक अछि आर हमरो करबाक अछि। परमेश्वर अब्राहमक संगे कोनो बातक अलग कऽ कऽ नहि राखने रहथि। किएक तऽ अब्राहमक काज बड नीक रहनि। ओ अब्राहमसँ कहलनि, हम अहाँक लेल की करब? जँ अहाँ हमरा ऊपर विश्वास करब। अब्राहम कहलनि, हम अहाँक ऊपर विश्वास करैत छी। परमेश्वर चाहैत छथि जे अहाँक विश्वास एकटा नीक आ बड परिपक्व नेवक ऊपर आधारित रहैक, जाहिसँ ओ नेव दुनियाके अन्हर बियाड़मे आबि कऽ एम्हर ओम्हर नहि डगमगाबैक। मित्रवर, यह बात आजुक दिन हमरा सब सीखैत छी गलातियोक पोथीसँ। जँ अहाँ विश्वासक साथ आबि रहल छी, अपन प्रभुक अपन उद्गारसँ देख रहल छी, तऽ अहाँ आगाँ एहि रीतिसँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ हुनका ई अधिकार नहि देने छियनि अखन तक, अखन धरि, तऽ हुनका अहाँ ई अधिकारक दऽ दियौन, किएक तऽ ओ अहाँसँ नेह राखैत छथि। अहाँक नेह बड नीक अछि, किएक तऽ प्रभुक नेह आब अहाँक नेह बनि गेल अछि। साधु पॉल गलातियोक विश्वासीक ई बातक बता रहल छथिन। प्रकाशित वाक्यक पोथी, जे पवित्र पोथी बाइबलक सबसँ आखिरी पोथी थिक, एहि पोथी के तेसर अध्याय आ तकर 20 पद मे ओ कहैत छथि, हम तऽ ठाढ़ भऽ कऽ अहाँक द्वारक खटखटा रहल छी, जँ अहाँ हमरा अन्दर आबऽ देब तहने ने हम अहाँक अन्दरमे आयब आओर अहाँक संगे बैस कऽ भोजन करब। प्रभु चाहैत छथि कि अहाँ अपन हृदय रूपी द्वारके खोलि कऽ राखू, जाहिसँ प्रभु अहाँक अन्दरमे प्रवेश कऽ कऽ अहाँक हृदय रूपी अङ्गनामे आबि कऽ बैसथि आओर अहाँक अपन शान्तिसँ परिपूरित कऽ देथि। इएह बात आजुक दिन साधु पॉल हुनका सभक बता रहल छनि आ इएह बात आजुक दिन हमरो लोकनि सीख रहल छी कि जाबे धरि यीशुक द्वारा हमरा सब पवित्र आत्माक ग्रहण नहि करब तैं हमरा सब कहियो ई विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल ई काज कऽ सकैत छथि। किएक तऽ अब्राहमक हमरा लोकनि देखली जहन हुनका कहल गेलनि कि अहाँ ततेक धियापुताके बाप बनि जायब, पिता बनि जायब कि अहाँ हुनक गिनती नहि कऽ सकबैक आ हुनक अवस्था वृद्ध भऽ गेल रहनि आ हुनक जे वास्तविक स्थिति की रहै हमरा लोकनि जनैत छी। ओहि कालमे हुनका लग एकोटा धियापुता नहि रहनि। मुदा परमेश्वर हुनका जिनगीमे ई काज कऽ देलनि, कारण छल हुनक विश्वास। श्रोता मित्र, यैह विश्वास आजुक दिन अहूँक जरूरत अछि आर हमरो सेहो जरूरत अछि। आर पवित्र पोथी तऽ पहिनहिये सँ ई जानि कऽ जे परमेश्वर दोसर जातिक विश्वास सँ धर्मी ठहरौताह, पहिनहिये सँ इब्राहिमक सुसमाचार सुना देने रहथि जे अहाँ मे समस्त जातिक लोक आशिष पायत। एहि बातक अहाँ एहिठाम तेसर अध्याय के 8 पद मे देख सकैत छी। और पवित्र पोथी तऽ पहिनहिये सँ ई जानि कऽ जे परमेश्वर दोसर जाति पर विश्वास सँ धर्मी ठहरौताह, पहिने सँ इब्राहिम के ई सुसमाचार सुना देने रहथि जे अहाँ समस्त जातिक लोक आशीष पायत। एहि तरह हमरा लोकनि पद 8 के जँ देखैत छी तऽ पायब कि पवित्र शास्त्रक बताओल गेल सबटा बात हुनका जिनगी मे पूर्ण भऽ रहल छनि, किएक तऽ सुसमाचार पहिनहिये इब्राहिमक लग सुनाओल गेल रहनि। आ वएह सुसमाचार आजुक दिन हमरा लोकनि सुनि रहल छी, जाहि सुसमाचारक साधु पॉल प्रभु यीशु मसीह सँ नियुक्त भऽ कऽ हमरा सभक सुना रहल छथि। यैह उदाहरण बड नीक छल, किएक तऽ जिनगी मे जाबे धरि हमरा सब अपन उदारता के साथ, विनम्रता के साथ, विनीत भाव सँ यीशु मसीह के ग्रहण नहि करबैक तऽ एहि तरहक अनुभव हमरा जिनगी मे नहि भऽ सकैछ। पौलुस अपन उदाहरण मे एहि बातक बता रहल छथि जे उत्पत्तिक पोथीक 22 अध्याय मे उद्घृत अछि। आओर ई इब्राहिमक जिनगीक अन्तिम काल सेहो छल आ ई बात हुनका जिनगीमे हुनक विश्वासक कारणे घटलैक, किएक तऽ ओ अपन पुत इसहाकक वेदी पर बलिदान चढ़ेबाक लेल गेलाह। आब देखियौ, हुनका अतेक तकलीफ सँ पुत भेटल रहनि, मुदा परमेश्वर कहलनि कहाँ अपन पुतक बलिदान चढ़ा दियौक। तहन इब्राहिम एको रत्ती एम्हर ओम्हर नहि भेलाह आर ओ अपन पुतक बलिदान चढ़ेबाक लेल चलि देलखिन, अर्थात प्रभुक संगतिमे स्वयंकेँ मजगूत कऽ देलनि, किएक तऽ हुनक विश्वास रूपी धार्मिकता बड मजगूत भऽ गेल रहैक। आब हमरा एहिठाम विदा दऽ दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।